नमस्कार सब गोटा के, हम रजनी पल्लवी। कवि कोकिल विद्यापति, ई हमर विद्यापति गीतक एल्बम के नाम अछि। एहि एल्बम के तेसर भाग पार्ट 3 अखन रिलीज भेला। पार्ट 3 महाकवि विद्यापति रचित शिव नचारी के संग्रह अछि। एहिमे कुल 5टा नचारी छै, जकर नाम छै। पहिल नचारी अछि कखन हरब दुख मोर हे भोलानाथ। एहि गीत के विषय में तऽ कहऽ के किछु जरूरते नहीं छै। शायद महाकवि विद्यापति रचित सबसँ बेसी गायल और सुनल जाय वाला नचारी छै। दोसर नचारी के नाम अछि आजुनाथ एक व्रत महासुख लागह हे। तेसर नचारी अछि शिवहो उतरब पार कौन विधिना। चारिम नचारी अछि तोहे प्रभु त्रिभुवन नाथ हे हर। पांचम नचारी के नाम छै भल हर भल हरि भल तुअ कला। ई विद्यापति जी के एक मास्टर पीस रचना अछि। एहि गीत में ओ हर और हरि दुनू के एक संगे वंदना कर रहल छथिन। ई पांचों नचारी विद्यापति जी के सबसँ प्रसिद्ध और अनमोल रचना में सँ छै। और चूंकि सावन के महीना चलि रहल अछि तऽ ई सबसँ उपयुक्त समय छलैया एहि एल्बम के रिलीज करऽ के लेल। एहिसँ पहिने कवि कोकिल विद्यापति एल्बम के भाग 1 और भाग 2 सेहो रिलीज भेल छलए। भाग 1 में 4टा गीत छलए जेकि विरह पक्ष सँ छलैया और गीत सभक नाम अछि बड़ सुख सार पाओल तुअ तीरे, के पतिया ल जायत रे, सखी हे हमर दुखक नहीं और माधव हमर रटल दूरदेश। भाग 2 में 6टा गीत छलै और 6 गीत राधा कृष्ण जी के ऊपर आधारित छलैया। गीत सभक नाम अछि चानन भेल बिसमसर रे भूषण भेल भारी, नव वृंदावन नव नव तरुगन नव नव विकसित फूल, नंदक नंदन कदम्बक तरुतर धीरे धीरे मुरली बजाओ, सुनु सुनु रसिया आब ने बजाओ विपिन बसिया, की कहब हे सखी कान्हाक रूप, बाजत द्रिगी द्रिगी धो द्रिमी द्रिमिया। ई तीनू एल्बम सब म्यूजिक प्लेटफॉर्म पर उपलब्ध अछि, जेनाकि Spotify, Apple Music, Jio Saavn, Wynk, Amazon Music, YouTube Music इत्यादि। अहाँ जे कोनो भी म्यूजिक प्लेटफॉर्म पर गीत सुनै छी, सब प्लेटफॉर्म के लिंक एहि वीडियो डिस्क्रिप्शन में देल अछि। तऽ अहाँ सब गोटासँ अनुरोध अछि कि विद्यापति जी के गीतक ई तीनू संग्रह अहाँ सब जरूर सुनू और केहन लागल से जरूर बताउ। जय मिथिला, जय मैथिली, जय माँ जानकी, जय भोलेनाथ। आजु नाथ